नमस्कार सब गोटे के हम प्रणाम करै छी। हम मीनू झा, मैथिल पुनर्जागरण प्रकाशा आइ आबि गेलहुँ हेँ स्टूडेंट चाय वाला के लगमे। जेनाकि एखन तकमे अपना सब देखैत एलियै जे प्रियंका चाय वाली, ओहिके बादसँ ग्रेजुएट चाय वाली आओर बहुत तरहके चाय वाला सब, एम बी ए चाय वाला, एतेक सारा देखलहुँ हेँ। लेकिन एखन हमसब जे पहुँचल छी से अपन मधुबनी जिलाके कोर्टके सामनेमे पहुँचल छी आओर एतऽ स्टूडेंट चाय वाला हमरा सबके भेटलथि हेँ। हमसब कतहु जाइ छलहुँ हेँ आओर देखलहुँ तऽ हमरा सबके विचार भेल कि हिनकर एकटा वीडियो ली। तऽ ई सबके चाय बाँटि रहल छथिन, तऽ आउ पूछै छी हिनकासँ जे केना चाय बनाबै छथिन आओर ई आइडिया हिनका कतऽसँ भेटलनि। अपने बतेबै जे सबसँ पहिले जे ई आइडिया अहाँके कतऽसँ भेटल? जी मैडम, ई आइडिया हमरा एम बी ए चायवालासँ आओर प्रियंका गुप्ता जी, ग्रेजुएट चायवाली, ओकरासँ मिलल। तऽ अपने लागैए जे अहाँके ई चायके जे आइडिया अइ से अपने पढ़ाइ कऽ रहल छियै एखन? जी। एखन देख रहल छी, एक बेर भीड़ देखेबै जे सब गोटा जमा भेल छथिन एतऽ आओर चाय पीबै लेल आयल छथिन। अपने एतऽ चाय पीबै लेल एलियै? एतुका चाय नीक लागैए अहाँ बढ़िआँ सबके? चाय, बढ़िआँ चाय। बहुत बढ़िआँ लागैए। तऽ की लागैए जे मतलब एतऽ जे हिनकर छनि से दुकान बहुत नीक जगह पर छनि? देखियौ आगे की होइ, अभी तक खोलबे करत। जी, आओर सबसँ जानै छी जे की का नाम छनि। अपने चाय पीबै छियै एतुका? हँ, अति स्वादिष्ट चाय छै। नीक रहै हँ, छै? नौ क्वालिटी। तऽ दोसर जगह जे चाय बनै छै, ओहिसँ एतुका की खासियत बुझाइए? क्वालिटी बढ़िआँ छै। एतुका क्वालिटी बढ़िआँ लागैए? हँ। जी, ओहिके संगे इम्हर किछु महिलो सब छथिन जे एतऽ चाय पीबै लए एलखिन हेँ। हुनका सबसँ बात करै छी आओर जानै छी। अपने एतुका चाय पी लिअ, कि केहन लागल? बहुत अच्छा अछि। नीक लागल है। अपने बतेबै, की नाम भेल अपनेके? रंजू देवी। रंजू देवी, एतऽ चाय स्पेशली इएह पीबै लए लेलियै एतऽ? हँ। एहिसँ पहिलहो कखनो पीने छियै या? कहियो ना पीबै छलियै, एते पीबै लए एलियै या। तऽ बाकी जगह जे चाय पीबै छियै, ताहिसँ अलग बुझाइए एतुका चाय? हम बेटी कतहु चाय नहि पीबै छी, एते पीलहुँ हँ, मगर बहुत अच्छा चाय लागल है। बहुत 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 धन्यवाद अपनेके। आबि जाइ छी। चलू, अपने ई जे स्टूडेंट चाय वाला खोलल यऽ, ई आइडिया अहाँके कतऽसँ भेटल? जी, एम बी ए चायवाला आओर ग्रेजुएट चायवालीके देखलियै ने हम, तऽ हमरा अच्छा लागल, तऽ कहलियै जे नहि, स्टार्ट कयल जाय तऽ। तऽ लागल जे मधुबनियोमे ई स्टूडेंट चाय वाला हेबाक चाही, लेकिन ई स्टूडेंटे चाय वाला किया रखलियै? कियाकि मैडम, हम पढ़ाइ कऽ रहल छलहुँ तऽ। कोन क्लासमे पढ़ाइ कऽ रहल छी? बी ए सेकेंड ईयर। सेकेंड ईयरमे पढ़ि रहल छी। जरूर, तऽ की मतलब इच्छा की अछि जे इएह बिजनेसके आगाँ बढ़ेबाक या आगाँ आओर पढ़ाइ करबै? बिल्कुल, पढ़ाइके साथ साथ एकरा चला देबै, ऊपर लऽ जेबै, बस सोचै छी। तऽ ई मे बुझाइए जे करियर से भऽ सकैए? जेना एकटा एखनो पीने छियै या? कहियो ना पीबै छलियै, एते पीबै लए एलियै या। तऽ बाकी जगह जे चाय पीबै छियै, ताहिसँ अलग बुझाइए एतुका चाय? हम बेटी कतहु चाय नहि पीबै छी, एते पीलहुँ हँ, मगर बहुत अच्छा चाय लागल है। बहुत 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 धन्यवाद अपनेके। आबि जाइ छी। चलू, अपने ई जे स्टूडेंट चाय वाला खोलल यऽ, ई आइडिया अहाँके कतऽसँ भेटल? जी, एम बी ए चायवाला आओर ग्रेजुएट चायवालीके देखलियै ने हम, तऽ हमरा अच्छा लागल, तऽ कहलियै जे नहि, स्टार्ट कयल जाय तऽ। तऽ लागल जे मधुबनियोमे ई स्टूडेंट चाय वाला हेबाक चाही, लेकिन ई स्टूडेंटे चाय वाला किया रखलियै? कियाकि मैडम, हम पढ़ाइ कऽ रहल छलहुँ तऽ। कोन क्लासमे पढ़ाइ कऽ रहल छी? बी ए सेकेंड ईयर। सेकेंड ईयरमे पढ़ि रहल छी। जरूर, तऽ की मतलब इच्छा की अछि जे इएह बिजनेसके आगाँ बढ़ेबाक या आगाँ आओर पढ़ाइ करबै? बिल्कुल, पढ़ाइके साथ साथ एकरा चला देबै, ऊपर लऽ जेबै, बस सोचै छी। तऽ ई मे बुझाइए जे करियर से भऽ सकैए? जेना एकटा लागैए कि अहाँके ई मे लागि रहल अछि जे भऽ सकैए? जी मैडम, अगर आदमी चाहे तऽ कोइ भी चीजमे ऊपर कऽ सकैए। तऽ हमरो लागैए जे हमेशा किछु कऽ सकै छी। हँ, खाली सपोर्ट मिल जाए तऽ बस। तऽ देखलहुँ अपना सब जेना प्रियंका देखने छलहुँ हेँ एखने आओर एहिके साथ साथ बहुत सारा एम बी ए चाय वाला सब देखने छलहुँ हेँ, लेकिन तैयो एतऽ हमसब अयलहुँ हेँ तऽ देखै छी जे हिनकर कतेक सारा कहनाम छनि। तऽ ई लागैए जे बेरोजगारी परमे एहन तरहके अगर केओ बिजनेस करै छथिन तऽ बेरोजगारीके खतम कयल जा सकैए। बिल्कुल कऽ सकैए। अगर नहि मिलै छै जॉब तऽ अपन किछु स्टार्टअप कऽ दियौ छोटा मोटा। छोटेसँ आदमी बड़ा बनै छै। जी बिल्कुल, तऽ सबसँ बढ़ि कऽ किछु अलग तरीका अपनेबाक चाही। जी बिल्कुल, नहि। किछु कहनाम छै ने एतुका लोकके जे चायवला बनि कऽ एतऽ प्रधानमंत्री बनैके इच्छा तऽ नहि अछि। चलू, बहुत बहुत धन्यवाद अपनेके। अथी केलहुँ, एतऽ आबि कऽ चाय जरूर पीब। एखने हमहूँ पीलहुँ हेँ आओर हमरा बहुत नीक लागल एतुका चाय। सचमे जे बाकी जगहके चाय छै, ओहिसँ एतुका चाय बहुत अलग छै आओर बहुत स्वादिष्ट छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद अपने लोगनके। जय मिथिला। जागरण प्रकाश, मधुबनी। लाइक और सब्सक्राइब जरूर करब, संगहि बेल आइकन के जरूर दबायब। जय मिथिला, जय मैथिली।